जटकी आईना कहाँ है आईना लेबै हाँ ए जटकी अब अन्ना कुहैर के जब बदले तो एके झापड़ में पापड़ खिला देबो डटै छी हमरा तऽ टेंशन होइए मारे अहाँ 10 दिन के लागी बाहर जाइ छी हमरा बुझाइए 10 साल के लागी हमर घर बड़ा दूर होइए हमरा से हाँ 10 साल नहीं 50 साल लागी जाइ छियौ जब लाठी पर चले लगबू ना तब रिटर्न होबो हम लबे सार कत्तू जाइ छियै तुरंत जतरा खराब करे लागल तब हमर जनाइ सफल नहीं होइत रहैया की बाबू जतरा खराब नहीं करब हम कथी कहै छी सुनू ने कथी जाइ छी तऽ जाइ तही नजर नहीं देबै अरे बहिन रौ बहिन गेबो निकलिया ताली हम नजर गराबऽ लगलियै बाबू कहि देलियै मात्रे नहीं कह ओहन बात एको रत्ती नहीं कह कही ना जाइ छी तऽ नीक से जाओ रास्ता पहिला केकरो से लड़ाई नहीं करब से सब कही ना तऽ ठीके है निके निके जाओ आ निके निके चलि आउ हाँ, ई ना भेली बात एहने हंसते खेलते रह तू जे हंसबे खेलबे तऽ हमहूँ सार कोनो दुनिया में रहब तऽ हंसते खेलते रहब ठीक कनिया फोन फान करबै ने टाइम से हाँ फोन करते रहब आ हम कहूँ काम में बिजी रहबे तऽ अहीं फोन कऽ देब ना बुझाइ छै विदेश जाइ छै तऽ अहाँ कैला तकै छियै नहि तकै छियै हम एनाहिए तकै छियै ओहि लए बजेलियै हमरा विदेश जाइ आ लंका जाइ कतौ तऽ अहाँके कोन लेना देना हब मतार छियै नहि गोर उर नहि लागि लेतै ओते बड़का सपना नहि देखू से गोर लागैया हमरो कनाया आ कनियो कनै छै छौड़ा देखू ने डाँटै छै आ ये डटौ नहि तऽ आँय ककर घर ला बाहर जाइए तऽ जे घौना पसरतै तऽ नहि डटौ आँय आके बड़ माया लागि जाय जाउ देखै छी खुसुर फुसुर भऽ रहल है ओहि दुआरे कहै छी टाइमसँ फोन फान करैत रहब नहि तऽ हमरा घरमे नहि नीक लागत देखबे करै छी ने दुश्मन सब ठीक है आ एते बात दिमाग में राख ले तोरा एहि घर में ने कोनो सास हो ने दियादनी हो आ नहीं तू कोनो भैंसुर के भैंसा भैंसु मानी है सिर्फ तू एहि घर के रानी बन करे है जेना भाई इंद्रासन के पड़ी है बानर से तऽ मुँह नहीं बन ठीके है राजा हमरा अहाँ तू भरोस दैत रह फोन कऽ कऽ नहीं तऽ हमरा नहीं रहै अब एनी टाइम हम फोने करब वही फोन कर देते तब ने करब अहाँ ओते फोन तऽ नहीं करू हम जतऽ रहबै निके रहबै नहीं फोन कर सकै छी तऽ साँझो के तऽ फोन करबै ने हाँ ठीक है ठीक है साँझ के कह देबू 2 बजे भेलौ मन खुश आ काम भेल कि नहीं भेल से खबर दैत रहब हाँ दऽ देबू सब चीज दऽ देबू होत उगा दू अगाड़ि तकले कोनो विदेश थोड़े जाइ छी बाय राजा दुश्मन सब इम्हर घूमे घूमे के तकैत रहत पर सुस्कारी उठे जाउ ने पुगा देबै अहीं जाउ ने कतऽ जाइ है दिल्ली बम्बई की सऊदी कतार तकली पुगा आयब हम कैला पुगा देबै कैल कैला रेडी फेर रेडी केना बजेलियै तऽ आँय बेटा प्रति माया आबा हे भगवान निमन से रखिया ओकरा कतु के दुख नहीं दिया ये उ नीके से रहते बुझलिए बड़का वीर साहब है ओकरा कुछो के दुख तकलीफ नहीं होते अपन जीवन अपने सवार लेती कथी सख्त रही जेबे ओकरा पछा पछा तऽ भऽ गेली नहि कैला घोना पसारी छी चलू माथा में तेल लगा दै छी आराम से सुति रहब लेने बनाइया चलू ने घर में चल या एक्शन रे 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 पत्ता जाइ छी ने कतौ तोरा कोन जरूरी है कोन बात विदेश जाइ छी ए विदेश जाइ छी तोरा कते बाजी कहियो कतौ जाइ छी ने कथी भेलो से कह ने ना करोड़पति बने के सपना हो तोर के द्वारा देखो जो बैग लगा भागे त हम कहले जाइ छै कमाई कतौ आब हाँ सही पकड़ला करोड़पति नहीं अब अरबपति बन जाइ छियै बैग लऽ के जाइ छियै ओने से पैसा भर के लऽ के अबै पैसा रिश्ता वफादार दोस्त प्यार दीदी बहिन सब पैसा से खरीदबै तोरो सबसे पहले खरीदबो ए सर पहले अपन पेट पोस पेट पोस बनिया जी का कतौ जाके पेट चला ले तब सर हमरा खरीदिए एगो मोटरसाइकिल खरीदे के औकाते नहीं हो सर हमरा खरीदे छै हम ससरते ससरते एकर कुत्ता के गाँव में चलि एलियै एकरा याता पता नहीं कतौ तोरा में कतौ हम या सबेरे अबै छी कहि के फोन पर कतौ ओकर फोटो आबै छी ए वाह अबै यौ सर कतऽ एते लेट लगलै या यार बैग बड़ी टाकी है ना हमरा एते कनिका टाइम लागि गेलै। अहिया टाइम बिता देबै कि मंजिल पर पहुँचबै? दे दा मंजिल पर पहुँची के लागी हम अते व्यवस्था का कैली कि 10 दिन नहीं आ 20 दिन रह सकै छी। हाँ, हम उहे कहे वाला छलियै, हमरा 10 दिन तऽ कहने छली ने, लेकिन हम 1 महीना रहबै ओहिना। ए आ कतऽ जाइके है, लंदन की दिल्ली? हम तऽ कहै छी दिल्लीए चलू, दिल लगायब दुनू कोई। हम जतऽ लऽ जाइ छी ने ततऽ चलू, अहाँ अपन ओतऽ दिमाग नहीं लगाउ। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। आब हम जीवो करब वहीं जोरे, मरबो करब वहीं जोरे। हाँ, बेकार के बात नहीं करू, सीधा चलू। ई बकवास बात है, चलू चलू ना तऽ। गे तोहर नहीं कसूर नहीं हमर कसूर गए, ऊपर वाला कैला काउ दुनू के दूर गए। गिदरिया घर लागल है रे। सोना के कहा? हमर दीदी। हाँ, तू दीदी का हौ? हमर दीदी गेलै बाहर 10 दिन के लागी। बाहर कतऽ गेलो बाहर? हमरा नहीं था, साथी जने गेलै। नहीं कहल को तोरा? नहीं गए। अच्छा ठीक है, ले कतऽ चलि गेली सोना? कोन साथी जोरे चलि गेलै? हमरा बुझाइ है अपना मौसी घरे गेलियो ना, मौसी के बेटे जोरे बढ़ रही। गे माय गे, कनिया के कनैत देखै छियै तऽ हमरो घोटाइ नहि अब भात, हमरो कनाइ अब। टोकियै कि नहि टोकियै? चारा कहने चलिए हमरा सुन के नहि टोक चाल कर, केना हम टोकियै? एना कुरै छै तऽ हमरा माया लगी अब, करेजा फटी अब। कहिए काला कहबो नहि कलकै, भुखले है, 10 बजे नहीं खेलकै, आ बेरहटिया के समय है, इहे दऽ दिए खाय ला, खतै कि नहि खतै? दूगो बाते कहतै ना। कहै छियै खा ला, कही खा ला कनिया, हमरा नहि घोटाइ अब। हम नहि भूलबै तऽ के भूलतै ओकरा? के कहऽ वाला है आब? कनिया चुप चुप। भाई, आगे बेटा गेल तखनी से फोनो निकल के एको बेर कह के गेल हो नहीं से अभी फोन नहीं करबै? करबे करतै ने, ओतऽ जतै तब ने करतै। जाओ त से बेटे के भाषा बजी अब। ए तऽ अर्जुनमा तऽ बजै छलो, आब ओहिला ने तोरा पर पिताइ छलो। मान के चल माइये, कम से कम फोन तो कर चाहे ना, साँझ के चाहे भोरे एक बेर करते कि ना, घर के ना है नहीं है कनको फिक्र है ओकरा। वही अब पुगते मात्र तब ने तोरा फोन करतो। आब ओकरा कुछो ठावे नहीं भेट तो केना फोन करतो? तो कनबो तऽ ओकरो नहीं मन लगतै। मन लगैत होती माई ओकरा से नहीं कहियो, ओकरा मन लगैत होती वही नहीं तब ना फोन फान नहीं करी ने एको बेर। ए कनिया, 10 बजे नहीं खाला, खानो नहीं बनेला, हम खिया दै छौ, ला दू कौर खा। नहीं है माई, हमरा नहीं घोटाए, हमरा जाले घर वाला के बोली नहीं सुनब ताले हमरा नहीं घोटाए वाला अब। ए तऽ घर वाला करबे करतो फोन नहीं? घर वाला घर वाला तऽ न तो कमा के केला ने खियलो, केला जाय देलो? कतौ नहीं गेल है, गेल है इंटरव्यू में। तऽ कोनो बढ़िए कार्यक्रम में गेलो ह नहीं? शुभ शुभ रह ना, कैला गंगा जमुना बहबै छ। उठो तो ऐसे, उठो ऐसे जल्दी। हमर दुख तकलीफ क्यों नहीं बतियाए वाला हवा? जाओ एक दारे जाके खाओ, जे अब ऐसे भाषण छोड़ा अबैया। तोरा दुख में हम जमाई अयली आ तो एना बजै छ। हम नेताजी से भाषण करब। हाय खाइ छलियै नहीं देखल गेल तऽ एलियो हम प्यार दुलार कर से खा लेतै दू कौर। ये हाँ, ये चलू प्यार दुलार कराबै छी कि पेट्रोल छिटाबै छी आग मारब? पेट्रोल है में कि दालि है? हाँ तऽ दालि तऽ जानो सुर कम। तो हम सुरकबे करब कि हम मरी दिया ला दिया मरे बुढ़बा भतार ला देखियो। ओनी जाके, ओनी जाके छाड़ूगा। आइ आइ। हमरा सामने में नहीं, दुश्मन सब कहे के नहीं तऽ जहर घर लबैया खाली। कखन तऽ नहि नीक बोली कहैया। अंगना में रहै छी, कहै छलियै नहीं जाउ, आ जाइ छी तऽ फोन फान कर। जाइ छी घरमे सुतले रहब, दोसरके देखै छी तऽ हमर दिमाग खराब हो जाम। करिए से करिए, हम दुलार कर छियै, ई सिक्का पर चढ़े जो। सार पकड़े सार जमे के ठाइसी सार दम्मा हमरे ल धरे हाँ। ए रूपचनमा चकेला किसी आ गेल रे। आ बेसी जे बजला नहीं किनते तो सार भोरे भोरे हम 10 मिनट मुंह में खोचार देब हाँ। देखी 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 देखी, अरे कहीं प्रेम भाव से बाज ना, हम इंसान नहीं छियै। इंसान इंसान तू रहता था ना माल जाल जरा भकरेबे के जा अरे अरे लोग कट्टी से कट्टी। ये कहलियो जे अर्जुनमा के नहीं देखे छियौ, कतऽ गेल हौ? तोरा मौसा के गाम नहीं देखला से? कहाँ देख छु, 3-4 दिन से नहीं देख छु तो जरा कहि जा तो तोरा मौसा घरे गेल ह। कैला वना बजै छ रौ आँय? जब बुझै छ हमरा दिक्कत है तो तू उल्टा और भोरे भोरे हमरा टोकै छ आँय? रे तोरा से हमरा जरूरी नहीं है, तोरा भाई से हमरा विशेष लगाव भ गेल है, ताहि दुआरे ओकरा बिना हमरा रहबे नहीं करैया। हमरा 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 ल कैला बैठ आँय? नहीं रहा ये तो चल न जाओ ओकरे ला। उ गेलै कतऽ ने कतऽ कहै छलै सार करोड़पति ने अरबपति बनबै आ बलू। बनबे करतै कि तोरा सब्जी का तोरी उ हैं एकदम चालू के सारा। ए, चालू है तोरे सबके संगत पकड़ के सार उ पूरे बिगड़ गेल है। ये ओहने करबे, खाने बांस में ढुकबे, खाने खेत में जइबे, उहे करबे कि कथी होतै तोरा? तू सब अमेरिका कमेबे, दिल्ली कमेबे आ सार बुझै छी हम सबके समस्या एबे करतो, एक दिन सबके सार गाँवे निक लगतो, ई रूपचंद 100 दिन बचतो।